नमस्ते, हम नूतन कर्ण पूरा मिथिलावासीके गोर लगै छी आ मधुश्रावणीके पाँचम दिनके कथा लऽ कऽ एलहुँ हँ उमाके विवाह। जे उमाके विवाहक कथा अहाँ सब सुनू आओर जँ नीक लागै लाइक शेयर कमेंट जरूर करब। उम्मीद इहे अछि अहाँ सबसँ। तऽ आ जे कोइ नया आयल छी चैनलपर जरूर एकरा सब्सक्राइब करब। तऽ सुनू उमाके विवाहक कथा। तऽ उमाके विवाह जखन उमा विवाह योग्य भेलखिन तऽ हिमालयसँ फेर नारदे जीके बजा कऽ कहै छथिन कि जे हे नारद मुनि, उमाके विवाह करऽके अछि से वर खोजू कहि कऽ। तऽ वर खोजै छथिन। खोजैत खोजैत जखन हुनका कतहु नहि भेटै छनि तऽ फेर भोले बाबाके से मतलब कहै छथिन जे मतलब हुनकेसँ हुनकर विवाह लिखले छलनि, तऽ बड़े भोले बाबाके से वरके रूपमे हुनका कहै छथिन जे एना एना अहाँसँ विवाहके ओरियान करू, वर तऽ भेट गेल छथि, से अहाँके फलना दिन दुआरिपर वर लागि जेता। तऽ कहलखिन कतऽके छै, केहन आ की छै? तऽ कहलखिन बराती जखन आयत, दुआरिपर वर एता, तऽ अहाँ सब अपने देख लेब, तऽ अहाँ सब विवाहके ओरियान करू कहि कऽ। तऽ इएह कहि कऽ मैना अपन विवाहक बेटीके बियाहके ओरियान खूब धूमधामसँ केलथि। कहलथि जे सब बेटीके बियाह बेरमे हमरा अहिना अथी पसारि दै छै जे केहन केहन वर आनि, जे एहिबेर नहि ओहन हमरा करब, हम नीकसँ बेटीके बियाह दान करब। फेर अपन इकोबर मारब, खाना पीना, बियाह दान सब चीजके ओरियान पाती, पुरहरि पाती, सब मड़बा कोबरा सब केलथि। जाहि दिन बियाहक दिन रहै, बस बियाहक दिन साँझमे भोला बाबा अपन से बसहापर बैसि कऽ आ दुआरि लागि जाइ छथिन। दुआरि लागि जाइ छथिन, फेर देखै छथिन ओ भोला बाबाके ओहने रूप करू भिखमङ्गा सनके। फेर ई मैना अपन लहरि पसारि लै छथिन। कहै छथिन कि बाप रे, हम अपन उमाके ई भिखमङ्गासँ बियाह करब? एहि लए हम बेटी जनमबै छी जे कोइ एकटा बाबा आबे आ हमरा बेटी सबके बियाहि कऽ लऽ जाय? छोड़ि दियौ, हम अपन बेटीके सबके नहि बियाह करब। से गङ्गामे जा कऽ डुबा कऽ बरु मारि देबनि उमाके, लेकिन एहि भिखमङ्गासँ तऽ हम बियाह कहियो नहि करब कहि कऽ। ई कहि कऽ फेर अपन बेटीके घरमे लऽ कऽ चलि जाइ छथिन। फेर उमा कहै छथिन कि जे हे माँ, हमर बियाह हिनकेसँ लिखल छै, दोसरसँ हमर बियाह नहि लिखल अछि। तऽ कहै छथिन अहाँ जे एते पूजा पाठ जप तप केलहुँ से केकरा लए केलहुँ? एहि भिखमङ्गा लए अहाँ केलहुँ? तऽ कहै छथिन हँ, हम हिनके लए केने रही, तऽ हमरा तऽ इएह चाही। तऽ अहाँ कतबो कहब दोसरसँ बियाह करऽ लए तऽ हम बियाह नहि करब। तऽ तैँ ई बियाह हमरा होबऽ दिअ, हिनकेसँ हिनका विवाह हमर लिखल अछि। हिनकासँ सनके सुन्दर वर दुनिआँमे कतहु नहि भेटत तीन भुवनमे। जखन बहुत तरहसँ समझाबै छथिन, एम्हर मैना तऽ नारदके गारि पढ़ि कऽ रहै छथिन अथी केने जे नारदेके सारा कारनामा अछि, एकरा वर खोजऽ लए कहै छथिन आ फेर जा कऽ एहने वर खोजि कऽ लऽ अबै छथिन। नहि मानै छथिन। फेर बियाह दानके ओरियान पाती होबऽ लगैए। जखन बियाह दान भऽ तऽ जाइए तब फेर उएह सिन्दूर माँगै छथिन तऽ भस्मे लऽ कऽ दै छथिन, पटोर माँगै छथिन तऽ बाघछाले लऽ कऽ दै छथिन, गहना गुड़िया माँगै छथिन तऽ साँप सब धऽ दै छथिन डालामे। तऽ एहि से सब देख कऽ एकदम रहै छथिन अथी भेल। एहि रूपे बियाह भस्म दै छथिन, बियाह होइ छनि। बियाह भऽ कऽ कोबरमे जाइ छथिन तऽ कोबरमे से भोला बाबाके तऽ अपन रहै छनि लीला करऽके। तऽ कोबरमे जे जाइ छथिन तऽ देखै छथिन कोबरमे एकठनी कतहु लिखल होइ छै बाघ। बाघ जे लिखल रहै छै तऽ भोला बाबा की करै छथिन? ओहिपर बाघके प्राण प्रतिष्ठा दऽ दै छथिन। ओ बाघ जे बनल रहै छै लिखल, आ ओहि मने बाघके चित्र बना कऽ एहिठाम लिखल रहै छै, ओ बाघ जीवित भऽ जाइ छै। बस ओ बाघ जे जीवित भऽ जाइ छै तऽ उमाके की करै छथिन? तऽ खा जाइ छथिन। उमाके खाइ भोला बाबा खूब मतलब हल्ला कानऽ लगै छथिन कि जे आँय, केहन छथिन मैना, कोबरमे धऽ देने छलथि हँ बाघ, जिन्दा बाघके, आ ई बाघ उमाके खा गेलै कहि कऽ। आब तऽ ई सुनि कऽ मनाइन खूब मने लोटे पोटे नीचाँमे एकदम कानऽ खीजऽ लगै छथिन जे बाप रे, हमर बेटीके खा गेल बाघ कहि कऽ खूब चिचिया लगै छथिन। आ भोला बाबा अपन नटा अथी कऽ कऽ, लीला कऽ कऽ जे मतलब आब हमरा घरवाली अछि नहि तऽ हम केकरा लऽ कऽ जाउ? तऽ असगरे अपन बसहापर चढ़ि कऽ कैलाश पर्वत चलि अबै छथिन। तऽ इहे छलए अहाँके पाँचम दिनके कथा, जे अहाँके पाँचम दिनमे उमाके विवाह होइ छै। एहिमे छोट कथा अछि, सन्ध्याके जन्म कनिकटाके अछि। एहि कथामे हम कहि दै छी, ओकरा बाद फेर दोसर कथा अहाँके गौरीके लटारम अछि, तऽ ओ अहाँके हम सुनायब। एहिमे छोट कथा अछि, ताहि लऽ कऽ कहि दै छी। तऽ कएटा वीडियो तऽ तकरा बाद किछु दिनके बाद हुनका घरमे, मैनाके घरमे, आब सन्ध्याके जन्मके कथा कहि रहल छी, तऽ किछु दिनके बाद मैनाके घरमे फेरो एकटा बेटी जन्म लै छथिन। तऽ ओ बेटी बहुत सुन्दर रहै छथिन आ बहुत छोटकी बेटी रहै छनि। तऽ मैना बड्ड लाड़ प्यारसँ पारै छथिन जे ई सभसँ हमर छोट बेटी अछि, सुन्दर अछि, तऽ एकरा हम से नीकसँ मतलब पोसब पालब, नीकसँ बियाह दान सभचीज करब कहि कऽ, आ एहिबेर नारदके बातपर नहि आयब कहि कऽ एकरा हम अपनेसँ सभचीज करब, से सोचि कऽ ओकर लालन पालन करै छथिन। जखन सन्ध्या जवान होइ छथिन, लेकिन फेर हिमालय की करै छथिन? तऽ नारदे मुनिके बजबै छथिन जे एहिबेर अहाँ हुनका लग नहि जाउ, अहाँ दोसर वर खोजू आ सुन्दर वर खोजू, हमरा ओ भिखमङ्गा वर, भोला बाबा सनके वर नहि नहि चाही हमरा बेटीके लेल। कहलखिन ठीक छै यौ महाराज, अहाँ कहै छी तऽ हम जाइ छी खोजि कऽ लायब, जरूर लायब। तऽ ओ सौँसे खोजलथि, हुनका सुन्दर वर तऽ कतहु नहि भेटलनि। फेर भोला बाबा अपन लीला कऽ दै छथिन। की करै छथिन तऽ ओहिठाम रस्तामे ओ खूब सुन्दर वेशभूषा दऽ कऽ आ ओहि रस्तामे बैसि जाइ छथिन, तपस्या करऽके जकाँ बैसल रहै छथिन। नारदके देखै छथिन तऽ भोला बाबा, भोला बाबाके नारद देखै छथिन, कहै छै बाप रे कतेक सुन्दर छै ई, से इएह तऽ नहि सन्ध्या लए लऽ जे इएह सन्ध्याके वर भऽ जैतै तऽ ठीक रहितनि। तऽ ओतऽ जाइ छथिन तऽ कहै छथिन जे, तब भोला बाबा पूछै छथिन जे के छी अहाँ, कतऽसँ एलहुँ हँ आ की काज की मने प्रयोजन अछि कहि कऽ से पूछै छथिन। तऽ कहै छथिन जे एना एना हिमालय घरमे एकटा बेटी छनि, हुनके वर खोजऽ लए आयल छनि, हुनका सुन्दर वर चाही। तऽ भोला बाबा हँसि कऽ की कहै छथिन, हमरासँ सुन्दर वर अहाँके कतहु भेटत एहि तीन भुवनमे? कतहु तऽ नहि भेटत, तऽ हमरेसँ विवाह करा दियौ ने। तऽ नारद मुनि कहै छथिन सहीमे बहुत सुन्दर छथिन। तऽ नारद मुनि जाइ छथिन आ हुनका लऽ जाकऽ कहै छथिन जे इएह वर छथि, देखियौ ई वर अहाँके सबके पसन्द छथि? मैनाके वर पसन्द भऽ जाइ छथिन, रूप बहुत सुन्दर बनेने रहै छथिन। तऽ सन्ध्याके बियाह कऽ कऽ हुनका सङ्ग लगा दै छनि। तऽ ई छलए सन्ध्याके जन्मके आ विवाहके कथा। आ दोसर भाग अछि गौरीके लटारम, तऽ हम दोसर भागमे कहै छी। तऽ जँ ई कथा नीक लागल हुए तऽ अहाँ सभसँ हाथ जोड़ि कऽ प्रार्थना करै छी, विनती करै छी, लाइक शेयर कमेंट जरूर करब। आओर जँ नीक लागै तऽ सब्सक्राइब जरूर करब। जे कोइ कऽ देने छी से नहि करब, जे नहि केने छी जरूर करब। धन्यवाद।